दिमाग खराब भऽ गेल। भावमे छलैया आगि लागि गेल। आनो तू तैयारी होके? हाँ। आज्ञा छेकू मारे केकरा कहै छी तैयारी भऽ के आबै ला हाथी के हे तऽ घर घर करऽ लगलै या ना। पहिने कहाँ एते लोक करै छलियै? तऽ आब सबके पूरा भगवान करे है तऽ करे है। हाँ बढ़िया से सब सैत दह आ हे फूलो सब में धऽ दिअ। भौजी हाँ कने टिकटॉक बनाओ ना, वायरल हो जेबी। पहिले घाट पर चलू ना, केना करै छी? हे ई साल भर में एक बेर अबै पबनी। अहू छठि में माय बड महंग सामान रहे। हे तऽ घर घर करऽ लगलै या ना। पहिने कहाँ एते लोक करै छलियै? तऽ आब सबके पूरा भगवान करे है तऽ करे है। हाँ तऽ कथी करबै माय, मानने छलियै एते दिन से बेटा विदेश नहि जाइ छल। हाँ। आ मानलियै तऽ गेलियै, तऽ कमाइ है तऽ नहि करबै? हे तऽ मन पूरा भऽ गेलै तऽ नहि करबै, खुशी से करबै ने। हाँ। चला माय हल्ला करियौ ना, गेट खोलते। कनिया हे रे मौल वाली। हाँ माय। ये बना पबनी के सामान ले लिए। बाप रे बाप कते भीड़ छलैया से की कहियो। हाथ भेला? हाँ। चिकन से लो। बड़ महंग छले माय। बड महंग। हमरा भारी लगे, धरू पहिने हमरा धरा। कनियो के धरा दे। चलो अते भीड़ छलै, अते महंग रहै छै, घर घर लोक पबनी कर। हे कनिया के धराबो ना, भारी लगै छै। बढ़िया से धर। भारी है, कते महंग सामान सब है से ओहि धर। धर। हमरा तऽ बुझाइया घर घर के लोक पबनी करै छै। हाँ माय, हे हमर माय सब पहिले चैती छठ के बारे में जानबो नहीं करे छले। आब देखो आ आब तो सिमटर छिड़िया गेलै। तऽ ना। पहिने तऽ अगना में खधा खनि ले रहलियै। हाँ। आ अकेले करै छलियै। हाँ, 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 हाँ। आ अखनी देखो चुट्टी ससुरा के दौड़ माय बाजार में। आ उ छठ मानली माय कार्तिक वाला। हाँ। तऽ छठ परमेश्वरी हमरा बेटा देलकै। हाँ। आ ई छठ तऽ बेटे ला न मानलियै जे बेटा हमर कमाइत खटाइत हम चैती छठ करब। हाँ तऽ पूरा भगवानो के करै छियै ना। तब ने बेटा अखनी 1 लाख के महीना कमाइए विदेश में आ एहन घर दुआर बनैली है आय, तऽ सब चीज से खुशी है अपना सबके। हाँ, तब ने करै छी। तब ने पबनी करै हाँ, छी। हाँ, हाँ। माय अखनी बहुते सामान लाभी के है, बाबू के कहियो। ठीक है तू सब काम कर, हम बुढ़वा के कहै छी चट्टे आनि जेतो फल फूल। है कथी पढ़ते रहै छी की? हाँ बाजार जइयौ ना। कथी ला बाजार जइयै से कहू ता? यदि जे बेटा लागे जब छठ पबनी मान ले छियै आ पूरा भऽ गेल तऽ नहि जेबै लाबऽ। पूरा भऽ गेलै? हाँ तऽ नहि भऽ गेलै। आ कहिया है छठ पर? कोन लाख के रुपैआ लबै आबा? हमरा मालूम रहतै तब ना हम जेबै। चैती छठ है। अच्छा ठीक छै, लाउ झोरा जाइ छी। हलो। कथी सब लाबऽ पड़तै? सेव, अंगूर, केरा, ऊख और तकपात सब चीज लऽ लेब। आ उ सब चुरला कनपात सुनू सब न है, ओ अथी सुना दी उदी सब होते बिकायत, कुरिया लागल नेमो सब लऽ लेब। आ उ जहे हाथ हाथ केरा लऽ लेब, अंगूर लऽ लेब आ सेब लऽ लेब। आ ठीक छै, झोरा लाउ ना। लो आ दै छी। कनिया। हाँ माय। लाबऽ ना, सब सैत दै छियौ, भे गेलौ। या बना लेली। हाँ, ला धर। आ बाबू अति फल फूल लके तब ना। अबैत होतै, ओहो गेलियै पुता के कहलियै अतै। रमन वाली ला ई सैता, हम जाइ छियौ दोसर काम। होते माय, हम दुनू कोई सैत लै छी। हाँ सैता। लून द, हम पिठार ले लेबै छै ओइ समय लगबै ला। हाँ, हाँ। लाउ ना बाबू गेले से गेले रहि गेलै, लेटो भऽ जतै। दिमाग खराब भऽ गेल। भावमे छलैया आगि लागि गेल। अते कहूँ महगा भेलैया। कन्या। हाँ माय। हाँ बढ़िया से सब सैत दह आ हे फूलो सब में धऽ दिअ। हाँ माय धऽ दै छियै। फूल नहीं हाँ फूल हमर लेने आब छौ। आ कहलियै माय। हाँ। फुलझड़ी नहीं जाती घाट पर सामान सब लऽ कऽ कतऽ है? जते वा हम बजाबै छियौ, आ फूलो लेने आबै हाँ, जाउ ले ले। ला। हेलो केना छियै? गे नहीं चलबे आइ तू घाट चल ना घूमऽ लागी, मेला ठेला बड़का लागल छै, सजिया घाट पर चलो अपना सब एंजॉय करो। हाँ हाँ जब है हम आप कनी देर में हमहूँ जब हमहूँ जाइ छी तैयारी होय। आनो तू तैयारी होके? हाँ। आज्ञा छेकू मारे केकरा कहै छी तैयारी भऽ के आबै ला हाथी के? नहीं गे माय, आइ जब घाट पर घूमऽ ना तऽ हम अपन साथी सबके बजैली ह। तो साथी के बजैले है, कनिया सब हैरान हो जा, तू हेलो भेलो हाथ बटा दे चल चल। झूठो के तू परेशान हो जाइ छै। चल, कनिया कहै छौ, हम कहै छियौ कतौ कतौ। नहीं नहीं नहीं, तू हमर प्यारी माँ छै, चल। हाँ चल। सब चीज सैत देलियै, केकरो अता पता नहीं। ये बुढ़िया भऽ गेल, सैत लेली? हाँ। आ मुँह के सब छोड़ि देले छियै। तब ये जे रहले से हम धऽ देलियै। ई अथी माय में गेली फुलझड़ी के बोलावा, ई हाथे में लऽ के जाय। वही सैत गेली बुढ़िया। चल ना, झूठो के पिता इत रहै छै गे माय। हाँ। 2 मिनट रुक। ये तू कत नहीं, बाप रे, हट घड़ी उ सब मारे पिताई छै कनिया सब। केनका सेल्फी लेबै ना, चल ना। बड पिताई छै उ दुनू। कैला सब कत सैत लेली? हाँ। या ऊख रवि वही नहीं देखलियै। जा ऊख नहीं देखलियै, अच्छा धऽ दियौ। ओहे सब में धऽ दे। बुढ़िया गेली फुलझड़ी के बोलावा, ओनिये सैत गेली। जेहने मैया तेहने धिया होतै ना। वही ने कहै छी, देखियौ तो कत बेर रहली, जाय पड़ली ना। अपना सब हरो हरान होगा, उ सब जल से उड़ते। चल माँ। भाभी कथी है? सीता गेलै? नहीं, अही भरोसे है। कहीं जाओ ते पिताई छी भाभी। सुन न भाभी, सीता के लिए एगो सेल्फी ल लै छी। हाँ लू ना सेल्फी, वह करब क्या कथी करब। भेलै कि नहीं भेलै से एकरा प्रति ध्यान नहीं, सेल्फी लिया दौड़ गेल। भाभी आउ ना। दूर जका ऐसे के ध्यान न है। आई पबरियो तिहार के दिन में केनका हंसू ना, केनका हंसू ना भाभी, हंसू। जे तू सेल्फी सेल्फी करै छै, हाँ? गे बुढ़िया तू नहीं जानबी माई, ई वायरल हो जाता है। वायरल हो जाते, सहल रहती तब ना। हाँ, करऽ पड़िए कुछ है नहीं। चल, चल, भूख लागल हवे, ई सब रहैया। कह दी छी, चल कथी करे के है? लुई उठाओ। उठाओ। हमरा उठाओ। एकर धर धर, हम सहल छी, हमरा ओते नहीं। हाँ, ला हम मुख धऽ छौ, चल। भाऊजी। हाँ। ई मोबाइल लोग इनका टिकटॉक बना दे। उ दऽ। अहाँ कुर्बान धरू, हम लोटा लऽ लै छी घर में से, गोसाई घर में से। चल। इन्ना का टिकटॉक बनेंगे ना। दूर धर न पहिले घाट पर चल ना, सब घाट सब लोग चलि गेलै। चलू ना। एकर करनी देख के हमरा देह जरैत रहैया। ये ई धिया पुता तऽ ओकरे बात लऽ कऽ कुदबा। चलू ना भाऊजी। चल। आ बाबू कतऽ गेल हवे? होतै बढ़िए घाट दिसन गेल की। भाऊजी। हाँ। कने टिकटॉक बनाओ ना, वायरल हो जेबी। पहिले घाट पर चलू ना, केना करै छी? हे ई साल भर में एक बेर अबै पबनी। चलू ना पहिने। साल भर में अभी तऽ टिकटॉके बनबेला।